सुबह आइ छलै अंशके लंच सीरीजके तेसर दिन आओर हम ने रातिमे जहन ई बटर फुलेलियै तहन वीडियो बनेनाइ बिसरि गेलियै, कियाकि काल्हि साँझसँ ही हमरा लागि गेल छलै बुखार आओर बहुत बेसी बॉडी पेन होइ छलै ताहि कारणसँ। लेकिन हम अहाँ सबके अन्दाजासँ बता दै छी आओर अगला दिन जहन फुलेबै तऽ हम ध्यान रखबै आओर अहाँ सबके पूरा फुलाबऽके भी प्रोसेस देखायब। तऽ एहिमे जे छै से हम लेने छलियै 2 कटोरी सूजी आओर जाहि कटोरीसँ सूजी लेने छलियै ओहि कटोरीके आधा कटोरी जे छै से दही। दही हमर फ्रेश छलैए, खट्टा नहि छलैए, तऽ आधे लेने, मतलब आधा लेने छलियै आरामसँ। आओर अहाँके दही अगर खट्टा रहए तऽ ओकरा ओहिसँ कमो लऽ सकै छी। आओर ओकरा एहिके साथे दऽ कऽ हम फुला देने रहियै, पानि नहि देने रहियै, ठीक छै। आओर ओकर बाद जे छै से ओकरा हम ओनाही रातिमे फ्रिजमे घुसा देने रहियै फुला कऽ। भोरमे बैटरके बनाबऽसँ 45 मिनट पहिले कमसँ कम निकालि देबऽके रहै छै, ओहिसँ कि चिपकै नहि छै। आइ हमरा साथ तऽ एहन गड़बड़ी भेलै ने, आगाँ अहाँ सब वीडियो देखबै तऽ बुझि जेबै। कहै छै ने, जहन मोन तबियत खराब रहत ने तऽ रोज करऽवला काज भी एना उटपटांग हैत कि अहाँके लागत यार की कऽ रहल छी, अपना आप सब परेशान भऽ जायब। भोरमे आइ एनाही होइ छलै हमरा साथे। बैटरके मिला कऽ पानि धऽ कऽ जते हमरा लूज करऽके छलै कातमे धऽ देलियै आओर इम्हर जे छै से हम चॉपरमे तरकारी सब जे हमरा चॉप करऽके छलै से चॉप करऽ लगलहुँ। आओर एहिमे हम देने छलियै शिमला मिर्च आओर प्याज। अंशके ने सिर्फ प्याजवला चीला सेहो बहुत नीक लागै छै, लेकिन हम जहन बनाबै छी तऽ ई सब जते भी सब्जी हमरा लग अवेलेबल रहैया देबऽके से दै छियै। हम टमाटर भी दै छियै, हरा मिर्चा भी दै छियै आओर शिमला मिर्च प्याज कॉर्न हमरा लग कहियो कालके रहैया तऽ ओहो दऽ दै छियै। आओर पनीर दऽ कऽ भी बनै छै, लेकिन हम एकरा प्लेन बनाबै छियै। तऽ आइ हम इएह सब देने छलियै। तकर बादमे हल्का सा नून स्वाद अनुसार जतेक खायके अइ आओर कनि चिली फ्लेक्स, कियाकि मिरचाइ जे छै से कते तीखा छै नहि छै आओर सूजीमे तऽ कोनो एना टेस्ट होइ नहि छै, तऽ कनि टेस्टी बनै छै तऽ नीक लागै छै। बस बैटर तैयार भऽ गेल। आब गैस पजारि कऽ तवी चढ़ा देलियै यऽ पैन आओर एहिमे जे छै से हल्का सा घीसँ ग्रीसिंग कऽ देलियै आ ओकर बादमे जे छै से बैटर एहिपर डालऽ लगलै। जहने बैटर देलियै कि देखलियै कि वाह, ई तऽ पूरा छिड़िया गेलै। हम बुझि गेलियै जे आइ हमर पूरा नाश्ता चौपट भऽ जायत। आओर आइ हम हल्का लेटो उठल रहियै कियाकि तऽ हमर मोन बिल्कुल ठीक नहि छलै। तऽ पहिले हम हालाँकि अंशके जल्दीसँ चोकोस खाय लए दऽ देलियै। हमेशा अंश जे बनाबै छी वएह खा कऽ जा रहल छथि, लेकिन आइ एते गड़बड़ होइ छलै हमरा किछु बुझऽमे नहि आबै छलै। आओर ओहि चक्करमे एक साइड जे छै बेसी कुक भऽ जाइ छलै, जे मतलब टूटा नहि, ताहि दुआरे फेर दोबारा बनेलहुँ। फेरो हमरा समझमे नहि आयल यार की गड़बड़ भऽ रहल छै, किछु बुझऽमे नहि आबै छलै। फेर हमर दिमाग लगायल कि आइ जे छै ने से लेटसँ अंश अंशके कहने रहियै, अंश अहाँ उठब ने तऽ निकालि देबै। अंश पहिले उठल छलखिन, ओ निकालखिन ने तऽ लेट। अंश कहलखिन कि हम पुछलियनि कते काल पहिले निकालने छलियै? अंश कहलखिन हम देखलियै बर्तन छू कऽ तऽ ओहो छलैया ठण्डे, यानि कि फ्रिजसँ जे छै से तुरन्त निकालि कऽ बनेलासँ ने खराब भऽ जाइ छै। खैर, जेना तेना अंशके दूटा बनेलहुँ आओर एहिसँ परेशान होइत होइत हम कहलियै कि एकरा भेलैया की? तहन हमरा समझमे आयल कि एक तऽ ठण्डा छलै, ऊपरसँ जाहिमे तरकारी देलियै ने तऽ पानि बेसी छोड़ि देलकै तऽ बेसी लूज भऽ गेलै आओर तबियत एकदमे खराब छलै, किछु बुझऽमे नहि आबै छलै। इम्हर अंशके फ्रूट टिफिनमे जे छै से हम कीवी आओर खीरा ई दुनू दऽ देलियै। आ कीवी खीरा दै छियै, अंशके बहुत पसन्द छै ताहि दुआरे। आओर इम्हर जे छै से चीला हम वन बाय वन बनेनाइ स्टार्ट कऽ देलहुँ आओर किछु टूटियो जाइ छलै, देखियौ ने टूटियो गेलै, लेकिन अंश कहलखिन कि मम्मा टूटलासँ थोड़े ने स्वाद खराब हेतै, अहाँ परेशान नहि हो, अहाँ हमरा एनाही टिफिन पैक कऽ कऽ दऽ दियौ। अंश चलि गेलखिन। तकर बाद हम सोचै छलियै कि अंश तऽ परेशान नहि भेलखिन, कियाकि अंशके हमरा हाथके ई सब चीज बनेना बहुत नीक लागै छै आओर ओ कॉम्प्रोमाइज कनि मनि गड़बड़ भेलासँ कऽ लै छथिन। ओ बिल्कुल भी एहि सब मामलामे घिनाबऽ वाला बच्चा नहि छथिन आओर हुनका अगर पता चलि जानि जे हमर तबियत खराब है तखन तऽ आओर भी। फेर हम ओहिमे की केलियै, कनिके सूजी ऐड केलियै, जखन अहाँ सब देखलियै हल्का सा छोटकी कटोरीसँ आधा कटोरी सूजी जहन ऐड केलियै तकर बाद जाकऽ जे छै से परफेक्ट बननाइ स्टार्ट भेलै। तखन हमरा ई लागल कि हमरा तऽ एतेक ज्यादा पेटमे दर्द होइ छलै आओर पूरा बॉडीमे बहुत बेसी 2 दिनसँ पेन भऽ रहल है, पता नहि हमरा समझ नहि आबि रहल है कि एना किया भऽ रहल है। हमरा किछो भोरमे दिमाग काज नहि करै छलै कि की करी। हम बनाबै छलियै आओर अंशके लेट होइ छलै, हमरा उठऽके इच्छे नहि होइ छलै, लेकिन ड्यूटी ड्यूटी होइ छै आओर हम अपन ड्यूटीसँ कखनो नहि भागै छी। अंश हमरा कहलथि मम्मा अहाँ पाइ दऽ दिअ, हमर स्कूलके कैंटीनसँ हम किछु खरीद कऽ खा लेब। हम कहलियै कि नहि, हम 1 घंटा बाद खाना बनाबऽ लए उठबे करबै, या एना नहि छै तऽ हम बना कऽ अंशके दै छियनि। आओर बनेलियै। आब देखियौ ई कते सुन्दरसँ जे छै से मुझौसा चीला बनऽ लगलै। हमर बेटाके टिफिन टाइममे एकरा पता नहि की भेल छलैया। तकर बाद जहन हम ई अंशके पप्पा लए बनाबै छलियै ने, आधे घंटा बाद ई एकदम प्रॉपर चीला निकलै छलै आओर ई देख कऽ तऽ हमरा आओर दुख होइ छलै, लेकिन टेस्ट खराब नहि भेल हेतै। अंश कॉम्प्रोमाइज कऽ कऽ लऽ तऽ गेलखिन आओर बनल छलैया बढ़िआँ, बट हमरा मोन सेटिस्फाइड नहि होइ छलै। जेहन हम बनाबै छियै, जेना एखन परफेक्ट निकलै छलै तखन नहि निकलै छलै, तऽ कहियो कालके गड़बड़ भऽ जाइ छै। मुदा अहाँके बुझऽ वाला अगर लोक हुए ने तऽ फेर रहै छै कि चलू भऽ जाइ छै। अहाँ सब की देलियै आइ लंच बॉक्समे हमरा जरूर कहब कमेंट कऽ कऽ। जय मिथिला।